बनूंगी, इसके चरणों में हरदम रहूंगी, हो इसके चरणों में हरदम रहूंगी। सुनू ने, हाथ जातू ने, आइ हमरे चरण में अहाँ रहबै तभिए अहाँके कल्याणो मिलत। बुझियौ। है ना? तब ने अहाँके हम हमेशा जे चरण के दबाबैत रहै छी, आँय? किएकि देखियौ, हाथ के मटर फोड़ैत रहै छी का। हाँ, औरत घर के लक्ष्मी होइ छै ने। या। आ लक्ष्मी के चरण में रहै छै तभिए ने ओकरा अन्न धन सब चीज होइ छै घर के रे लक्ष्मी। बहुए के चरण में चारू धाम है, बुझलिए कि नहीं? आ ओना तऽ बाप हमर झंडू बाम है, कोनो काम के नहीं बुढ़वा हमार बाप, बुझलिए? कोनो काम के नहीं कोई है। बात नहीं। अरे कभी कभी की होइ छै पता है अहाँके? घर में जे कबारो रहै छै ना तऽ उपयोग में आबि जाइ छै, तऽ अहाँ बाप के कबारे समझ के घर में हम रह देने छी। हाँ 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 कम सही से बात। कम बाहर के काज उदो तऽ कऽ के आनि कऽ दै छै, तब तऽ अहाँके फुर्सत मिलिए तऽ हमरा पास में रहै छियै। उ रहै है, उ जिंदा छथिन हाँ तऽ घ बथाना पर के गोबर नहीं उठाए पड़े है, हाँ। माल जाल के चोकर सानी नहीं लगाए पड़े है। सही बात। अरे बाप रे बाप। बुझल। अरे साला, बाप रे तोरा बाप। खोखी कऽ के नहीं आबै है, आँय? छोड़ू ना, हटाउ ना, कनि दाबू। बुझे के चाहिए तऽ श्याम बतिया रहले है। दाबू ना, कहाँ दाबू। ना? लाज नहि होइ छौ, लाज कनिकबो नहि होइ छौ। देखै छियै, देखै छियै। आँय? रे लाज नहि होइ छौ, ऐसा नीक जे छै ने। खबरदार, खबरदार जे हमरा सैट एको बेर देह में हाथ लगेला हम तो। तो तऽ बजबे नहि कर। हाँ, तऽ बजबे नहि करब। नहि बियाह भेल छलै तऽ कते सुनर हमर बेटा मरद छल हँ, जहिया से बियाह कऽ कऽ तोरा आनलकऽ हँ ने, मुग मेहरा भऽ गेल हमर बेटा। नहीं नहीं हैं? यानी सिया के अगर बहु जाते तऽ लक्ष्मीनिया, अगर बहु के सिया जाइत देलकै तो कथी मोग मेहरा भऽ गेलै? अरे पति पत्नी हम दुनू छियै, जीवन साथी छियै, गाड़ी के दुपहिया छियै, है ना? हाँ। अगर एगो गड़बड़ा जाइ छै तऽ एगो घीच कऽ लऽ जाइ छै। हमरा दुनू पति पत्नी के प्रेम देख कऽ तू बुढ़ौरा जलल नहीं कर, नहीं तऽ हम भूल जेबा कि तू हमर ससुर छो, है ना? हाँ। घर से बेघर कऽ देम हम। ए हे, जाबे हम जीवित जीवित छियै ने ताबे ई सब रिवाज नहि ई चलतै। सब रवाज। से केना चलते? हाँ। ओकर से अखन जिंदा छियै का। हाँ। ज्यादा लबर लबर करबा, सीधे हम ठोठी पकड़ के सीधे हम ललेटी तोड़ देबा सीधे। हाँ। हाँ। बुझला कि ना बुझला? ए, बेटा छै कि कसाई छै? पंगा ने बीच में आँय? लिया के पंगा। सिया जी। आय। अरे छोड़िए ना वो सब बात, हमरा थोड़े दवा दीजिए ना, कन्हा दुख रहा है। सुतिए सुतिए। बाप रे बाप, रे रे गाँव में हसारत है तो रे बेटा। अरे दवाई, मरद छ दवाई। मरद वाला अथी राखना। अरे सुन ना। दवाइए ना, छोड़िए बुढ़वा को बात नहीं। मर्द नहीं छी हम। पागल है। अपन बहू के गुलाम छी, बहू के गुलाम। रे रे की करै छै रे बौआ? बहू के तोहर काज नहि छौ, ओ तोहर प्यार जतौ, बुझली ना? बहू के काज छै पति के सेवा करनाइ, बुझली ना? आ पति के काज छै कमा। हे, तोहर वाला समय नहीं छै बुढ़वा, दिमाग में जे छौ ना भूसा कसल से भूसा निकाल है ना। अब कलयुग आयल छै, कलयुग। अरे उसको ठठिया के कलयुग बेलावा ना। में बहू के पैर जतै से हम उनसा रहते है ना, आ जब ओह। बहू से पैर जतबै त सीधे घर से बाहर जेने का बुढ़वा हमरा ने। दोनों प्राणी मिल के धागा खिंचा देबा हम। हाँ। हाँ, लबर लबर करे ला बीच में। अरे बात दरअसल में ई है ना। हाँ बहूजी, कहो ना। कि जे श्याम बहू के जे प्रेम देखता है, ये बुढ़वा मुंसा से रहल नहीं जाता है, है ना? कहता है कि पुराना जमाना वाला बात करो, जैसे हमको बाप दादा करता अरे था। ई सब बात छोड़िए, वैसे हटाइए। थोड़े चलेगा। चलिए घरे में चल के हमको दवाइएगा। केहन दिन समय चलि एलै आँय। पहिले के नारी सब जे है पति के सेवा कर छलै, अभी जे है मर्दाबा सब जे बहू के सेवा करे। बेटा दीह। जा, जा। बेटी नहीं दीह। हौ काका। के बौआ। की भला, किया रोड साइड में बैठ के कानि रहल छा, झैक रहल छा? कथी के विपद पड़ला तोरा? बौआ, ई करम जेकर फूटल रहतै से की करतै? घरमे बैस कऽ कनतै? कनैयो के हेतै तऽ कतहु रोडे कातमे, कतहु बाधे बनमे ने कनतै। जा, हमर केहन तऽ बात करम कहै छा। फूटि गेलौ बाबू रे। कते नीक तोरा बेटा मिलल है, कते नीक पुतोह मिलल है, आँय? आब कथी तोरा करम फूटल? रे एहिसँ नीक जे छै ने, हमरा घरमे नहि बेटी जनमत रहल, नहि बेटा जनमत रह, आ ओ छक्का नहि होइ छै, हाय नाना बाजबा से जे जनम लेत रह तऽ बुझतियै। आ आकि जे अर्धनारेश्वरी जे होइ छै से जनम लेलक। ई बेटा अछि बेटा? दूर, ई बेटा नहि है तोर, बेथा है। बेथा भऽ के जन्म लेलका। आइ हो, हम सब नहि बेटा छियै? हमरा सबके बहू नहि छै? हम सब कहाँ बहूके हमेशा अत्तरके तेल गत्तरमे लगाबैत रहै छियै, आँय? तोरो सुबह शाम उठै छियै कान, हमर बहू हमर पूजा करै छै, हमर प्यार दबाबै छै, हमर कपड़ा लत्ता धोइ छै, सब कुछ हमर करै छै। आहा। हम ने बहूके करै छियै? रे बाबू जियौ तोहर माय बाप, आहा हा, केहन संस्कार देलकौ या। संस्कार हमरा नहि देलकै, संस्कार हमरा बहूके देलकै हमर सासु ससुर, बुझलह? बौआ, की कहियौ, लाज होइए। जाइ छियै ने घरमे, कतहुसँ एलहुँ, सरबा की करै छै, तेल लऽ कऽ आ पूरा ओकर टाँगमे तेल लगबैत रहै छै। बुझा। माथ झाड़ैत रहै छै, ढील ताकैत रहै छै, एना एना कऽ दबैत रहै छै। आइयो देखलियै बौआ, कहलियै दुनू प्राणी मिल कऽ तते बेइज्जती केलकौ, ठोठ पर हाथ तक हमरा निकालि देलकौ। ई एक नंबर के मौगी मेहरा भऽ गेला तोहर बेटा, मौगी के गुलाम भऽ गेला, बुझलह? आ ओ ओना नहि होता, ओकरा बढ़िआँ से सुधारे पड़ता तभिए ओ सुधरता। सुन बौआ, हमरा तऽ ठोठे धऽ लैया, तोँ कने जे छै ने, तोहर तऽ यार दोस्त लगतौ ने, तऽ तोही एक रत्ती ओकरा समझा। हम तऽ ओकरा समझेबे करबै, कहबे करबै कि हमरा सबके बहू नहि है, हम नहि सिया छी अपना बहूके, तऽ हम कहाँ ओना करै छी आँय? बौआ। आ गाँवमे पता है बीमारी पटतै तऽ सब देखले देखते सब सिखले सिखते नहि सब मौगी करतै। कहते अपना सैके गुलाम बने आँय? नहि करतै। कहते हक तऽ हक, कहते मुँह तऽ मुँह। आ कहने छलियै रे बौआ, बहु एलौ यऽ तऽ बहुके कहलमे ओते नहि रहैया। ई नहि कहै छियौ जे बहुके कहल नहि कर। हाँ। करिहे, लेकिन तू मरद छह ने, घरवला जकाँ ओकरा पर जुटि अरे जा। बहू के कहल में रहो, बहू जे करे जे सामान सब ऐसन फैशन के हाँ, सामान हाँ, हाँ। कमा खटा के दो, तब कथी? घर परिवार चलाबो। आ कि ओकरा दिन राति तेल मालिश करे से थोड़ी ओकर दिन गुजरतै करतै। नून पढ़ि कऽ खुआ देने छै कि की पता नहि बाबूजी, एक रत्ती नहि कुतालैया। अच्छा ठीक है काका, बुझला हमरा भेटतै तऽ हम तऽ कहिए देबै, नहि तऽ तोरा घर पर जाके हम ओकरा बढ़िआँ से हम बेइज्जती बेइज्जती कऽ देबै, ओकरा समझा बुझा देबै। लाज होइया निकलैत, सौंसे गाममे खुसुर फुसुर भऽ गेलैया बाबू। की करबै, बाल बच्चा गलती करे है तऽ माइए बाप पर पड़े न है आँय? एक रत्ती समझाइए बौआ। अच्छा ठीक है, हम समझ, हमरा भेटतै तऽ हम समझा देबै। बाप रे, गाँव के घिना के रख देलकै। ओ ढोला भैया। की बात? गाँव के लाज धाक शरम नहि होइ छै? हाँ, जाके चुल्लू भरि पानी में डूब मरा न, मोगिया आदमी, मोग चुतिया आदमी। अरे कथी के शरम आ कथी के लेहाट आँय? आहो। हम कोनो कुकुरुम करी है रे, कुकुरुम करी है। करते छ मरद हो के मोगिया गोर दबाबै छ, हट। तऽ किया ने, किया रे? उ तऽ हमर बाबू लक्ष्मीनिया भेलै बेचारी, जते सेवा करबै बहू के तते नेबा पेबै। हाँ। मेवा नहीं पे भाग, लोग तू तू करे छ पूरा गांव में मेवा पे भाग। अरे घर वाली के कर्तव्य बने छै कि घर वाला के चरणों में पड़ के आ घर वाला के गोर दबावे के चाही, मगर तू उल्टे कर्म करे छ, गोरे वाली के तू गोर दबावे छ, हमरा घर मन वाली के। खराब होय तऽ बेचारी गोर जानि दे है का। हाँ। बुझलियै कि नहि? मन खराब में ओना नहीं। ओना किया जतै? ए ओना आदमी थोड़े कहीं देखै के है। तू ही सब ना मौगी सबके मन बढ़ा देलक ना, तो वएह देखले देखले हमरो घर वाली सीख जेतै, आ सब में अथी गाँव में जे जते ना है ना जनाना सब औरत सब, सब सीख जेतै, आ सब दीदी आर सीख जेतै। तऽ तू नहीं सीखी है अपना बहू के, तू गोर नहीं जाती है रे। हम तऽ जिंदगी भरि जतैत रहबै का, जिंदगी भरि। ए, सही में तू आओ इंसान वाला इंसान, मरद था तो मरद वाला लक्षण राखा, मौगी वाला लक्षण नहीं राखा। तऽ इंसाने ना छियै रे जे बहू के सेवा कऽ रहलियै हन, कि शैतान छियै? देखा बात वैसे भी कहबै। देखा, हम ई नहीं कहै छियै कि तू बहू के अथी नहीं मानदान कर, अगर बीमार पड़े तो ओहिमे तू कुछ काम धंधा कर, तो उ ठीक है, मगर घर वाली के तो कुछ भेबो नहीं केला, बन ठन के एकदम हिरोनी के तरह रहतै, घर वाली के तू गोर दबाबै छ हैं? बहू के काज में सुख रहे या चाहे दुख रहे, सब में हाथ बटाबे के चाही। जेना बेचारी भोरे उठे तऽ खाना पीना में हाथ बटा दै छै का। हाँ, अरे ओकर काम है, कर्तव्य है। जब तक हम चूल्हा घर में खाना नीपली बनाना। तब तक बेचारी हमर कनिया धाय से तरकारी चीर दे है का। आहि रे बाप। हम तरकारी जब तक भूज तक बेचारी आटा धाय से सानि ले है का। तऽ ई भेलै हाथ बटेनाइ, बहू के हेल्प केनाइ भेलै। ई हर एकरा- मर्द के ई काम। एकरा हाथ बटना नहीं कहे, एकरा मोगिया आदमी कहे, मोगचुतिया आदमी कहे, मोगी के गुलाम करे वाला कहे है। अरे मर्द के मर्द में जन्म लेलका तो मर्द वाला लक्षण रखा। सुबह मोगिया उठा, छी हम। नहा सुना के मुंह हाथ धो के नाश्ता करके बाजार जा काम धंधा करे तब मर्द कह लेब। लेकिन हम नहीं पत्नी तब के अर्धांगिनी किया कहलकै हन? अर्धांगिनी किया कहलकै हन? उ तऽ आधांग के माल के थैये छै, मगर तू गोर देबक तऽ ऐसे की होता हैं? लोक नहीं कहै छ। तें दुआरे ओकरा हर सुख दुख में हम साथ दै छियै का, बेचारी के हेल्प करै छियै का, जे ज्यादा भार नहि पड़तै ओकरा माथा पर। पूछक न कुत्ता के पूछ, 12 मास 36 दिन बिल में तोरा रख देता ना, तो तू सीधा नहीं होबक, कुत्ता ओनाहिते के ओकरा पूछ। टेढ़ा रहबक सीधा। जा, हमर काम छला समझाना। जा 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 जा, बा के तूने सेवा करिया, खरकटला हा कहीं के रे। दिन जमाना सब खराब कऽ के ई सब धऽ देलकै। ये कतऽ गेलियै ये? ये ढोलवा के कनिया। आइ के छी? ये बाहर निकलू तऽ। आ ये अहाँ सब कथी करै छियै? गाँव घर में बीमारी पटा कऽ धऽ देलियै ये। हाँ, एहन बात क्या बाजै छै? हमरा कोनो टीबी धने कि कैंसर धने या कि लकवा पकड़ के है? My, के my. कथी हेजा आबि गेलै हन जे गाँव में हम बीमारी पटा देलियै हन? अहाँ के घर वाला के बर्तन मिजे के तऽ बर्तन मिजे के, अगना घर बाहरे के तऽ अगना घर बाहरब, गोर दबावे के तऽ गोर दबावे के। आ यहाँ के घर ला के देखला से हमर घर ला भोरे भोरे सुति के उठलक आ हाले हाले हमर गोर दबावे गेलै ये। एगो बात कहू, अहाँ सबके घरे घरे जाके हमर सिया जाइए सिखबै लए जे तू अपना बहू के गोर दबा तऽ अपना बहू के साया साड़ी खींच के तो अपना बहू के बर्तन माजि कऽ दही आ जहाँ सब चपरा बात एलहुँ हमरा घर पर आबि कऽ बजै अरे हमरा घरे नहीं जाइ छै बताबे ला अहाँ के घर वाला रास्ता पर चल जाइ छले, हमर घर खेत से आबै छले आ सबटा बात ओकरा कहलकै जाए घर वाली के कहीं काज करे देलकै या अपने से जो काम काज करिए घर में, घर वाली के गोर दबाई घर वाली लक्ष्मी होए। कथी लक्ष्मी होइ छै? घर वाली के देह दबाई लक्ष्मी नहीं छै, कुलक्षणी के लोक देह दबाबै छै। मर्दाबा के मौगी देह हाथ करै छै, खाना पीना दै छै, कपड़ा लत्ता धोइ छै, कि मौगी के मर्दाबा धो देतै? नहीं अहाँ लक्ष्मी छी तऽ अहाँ सुति कऽ उठू, अहाँ अपना पति के सेवा करू, है ना? हम कुलक्ष्मीए सही, हम अपना पतिए से हम सेवा करब। हमरा अंगना से जाओ, ई भाषण अहाँ अपना से के सुने, अहाँ अपना से के साथ गो आ लबर लबर हमरा अंगना में नहीं करू बेसी, समझ गेलियै कि ना? अरे हमर मन छी, हमर से छी, हमरा जेना मन हेत तेना हम अपना घर में रह, हमरा घर के कोई गार्जियन हाँ? तऽ आइ गाँव में रहि कऽ नहि करू, जाउ गाँव से बाहर निकलि कऽ करियौ। नहीं नहीं, तऽ अहाँके राजपाट छी, अहाँके से के अर्जल छी, अहाँ से के सब चीज अथी चीज, हम चलि जाइए गाँव से, अहाँ आबि कऽ सुरखुरु बनबै हमरा घरमे। आइये अहाँ अहाँके सुरखुरु बनबै। लाज विचार लाज तऽ अहाँके नहि यऽ। पति परमेश्वर होइ छै, ओहि परमेश्वर से अहाँ गोर हाथ देबो। ना, आ पति कोर तऽ लक्ष्मी फूटि नहि जाय। होय। तोरे कोरी फूट जे जेतौ, कोर तोरे फूटि जाय, लतवा धऽ देह तोरे हाथ में। कैंसर धऽ लेतौ। जे जहाँ जहाँ दबाबै तहाँ तहाँ दूर जाउ। केहन भऽ गेली ना। जमा जमा, एकरा देखला से गाँव घर के सब मर्दावा बिगड़ जेतै भेने आ बिगड़ि सब जेतै। काम काज छोड़ि देतै हाँ। आ मौगी के गोर हाथ दबाबैत रहतै। ये ससुर आ बूढ़ सूढ़ तेकरा नहि नीक से खाय पिए लागै छै, ओहि बुढ़बा के नहि देखभाल करै छै। कहला में कथी जेहने बाप होइ छै तेहने ससुर होइ छै। आ अहाँ ओहि बुढ़बा के दशा करै छियै, ओहि बुढ़बा से झगड़ा करै छै, केहन भऽ गेली? नहीं, नहीं, आ एगो काम कतऽ ई करू। पाप ओहि रखब? बुढ़बा के, ओहि बुढ़बा के अहाँ नहि जाउ अहाँ अपना ओहिठाम, कियाकि अहाँके ससुर तऽ मरि गेल यऽ, अहाँ ससुर बना कऽ रखब, अहाँ ओहि ससुरके सेवा करबै, भगवान अहाँके नीक घर देत, नीक फेरसँ भर देत, नीक स्वर्गमे जगह देत अहाँके, है ने? हमरा नहि चाही, हम ये। जेहने छी तेहने ठीक छी। कहला में कथी है, जै अगना में बूढ़ नहीं छै, जै अगना में बच्चा नहीं छै, उ कहीं अगना भेलै या? बूढ़ सूढ़ जे अगना में रहै छै तऽ कतौ चलि जाइ है काम काज करे, कतौ कुछो करे चलि जाइ तऽ एगो बुढ़वा रहै छै देहरी पर बैठल। हाँ। आ से तऽ यहाँ कहै छै बुढ़वा रहतै हमर अहाँ गोर सन केना के दबाइ, मौगी रहै हमरा ना। हाथ केना नहीं, दबाइ। नहीं, अहाँ सन के हाँ? मौगी रहै ना तऽ ससुर के एक बाटी मार खातिर मार पेंठी से हॉस्पिटलाइज कऽ देलकै आ दोसर के घरे घरे ज्ञान बटै छै जे ससुर से के सेवा करू, ससुर अथी माय बाप ओ होइ छै। अहें पाछो जाइए, अहें करैत भगला होबै। की एक बाटी मार दऽ कऽ पिया देतै आ बुढ़वा के ससारि देतै। ससारि। है, हम ससारै छियै तऽ लोक के देखाइए के ससारै छियै, तोरा नहि तऽ हम सतबरती बन छै, ससुर मरि गेलै तऽ परचा हाँ, कनि फिर तऽ हम जाइए रहल छियै। जाइए रहल आइ दिस अपना घर लए कऽ बजर खसुआ के समझा देबै, हमरा घर लए कऽ किछो नहि कर, नहि तऽ मच्छर के तेल लए कऽ गत्तर ससारि देब। जाइ छियै आइ बुढ़वा के घरे आ तब हम ढोरबा के बतबै छी जे आखिर की चाहे। रे मनसुखा। हाँ मंगला भाई। कहाँ बौआयल घुरै छी? गांव समाज में ई सब जे भऽ रहल है नीक भऽ रहल है? अरे आँय? हम तऽ कहै छियै एकदम सबसे ज्यादा खराब भऽ गेलै अपन गांव, सबसे ज्यादा खराब उहे भऽ ने कहै छै गेलै। मर्दाबा मौगी भऽ गेलै, मौगी मर्दाबा भऽ गेलै। वएह बुझक ने। आँय? आ हम जे समझेलियै हन ढोरबा के तऽ हमरे कहलकै तू पागल छै, तू बेवकूफ छै। अरे हमर घरवाली के हम नहि देखबै तऽ के देखतै से बताबक? ओ तऽ हमरे से भेंट नहि भेलै तऽ बढ़िआँ से ओकरा ठीक कऽ दैतियै ढोरबा के। हमर बात तऽ नहि मानलकै भाई, बुझलहक? जाके कनि तू ही समझाहक गन। गाँव में कहीं बीमारी तोर बात पटा मानि देलकै लेतौ। है। एना की करतै? देखले देखतै सिखले सिखतै। सबके मौगी की कहतै कि हमरा गोर दबा, हमर कपड़ा धो दे, हमर चूल्ही चौका बर्तन बासन मजि दे। आँय करतै कि नहि ओहन करतै? ओहन बहू के तऽ मारबै जूता लऽ कऽ फटा लऽ कऽ मुँह के नापि लेबै सीधा बढ़िआँ उहे ना तरीका से। औरत के काम छै कि पति के सेवा केनाइ। ई पति के काम नहि छै पत्नी के सेवा केनाइ। आ तब उल्टे गंगा बहि रहल छै एतऽ। सही बात है आ बाप रे बाप। सबटा जे छै ओकर ढोरबा के ढीलै से हो रहल है। औरत के जेना चाहते मर्द तेना रहते औरत। हाँ। आ उ चाहे छै कि मौगी के अंदर घुसल छै आ मौगी वाला काज ओकरा बुझा मौगी यहाँ काज करे में नीक लगै है। अरे हइये है मोगिया टाइप के, देखे नहीं छ केना करत रहे मोगिया अच्छा जैसा। ठीक है, हम जाइ छी ओकरा घर पर कनि बढ़िया से समझा समझा देब। बुझा कि मोगिया वाला लक्षण छोड़ के मर्द वाला लक्षण पकड़ते। ठीक ठीक, हम जाइ छी ओकरा घरे तरफ। रे बा, ई बेटा पुतोह नहि जिया देत हमरा। आइ गाम में निकलै छी। कहाँ जाइ छथिन काका? कहाँ गेल छलखिन हँ? बाप रे बाप, इहो सएह बात पूछत। सएह बात कथी पुछबै? नहि, नहि, हिनकर रह- अगना गेल छलियनि हँ। बाप रे बा, हिनका पुतहु लेखन कोइ नहि है। एना कऽ हिनकर बेटा पुतहु कैलक आँय, गाँव घरके सबके बिगाड़ कऽ धऽ देलकै जे आँय। अपना घरमे तऽ करे है तऽ करबे करे है, आ गाँवो घरके मर्दाबा छौड़ा सब ओकरे देखला करे लगलै आँय। एना करतै तऽ की कहतै? कोनो गाँवमे जेतै तऽ की कहतै? फन्ना गाँवके छौड़ा मर्दा सब बहूके दे देबै, बहूके गोर देबै। ई सब तऽ नामे गाँव नहि होतै, हँसी हँसारत नहि होतै। की कहै छै कन्या, की कहै छै? हमरा माथ फोड़ि दे, फोड़ि दे माथ। आँय, जेम्हर निकलै छी तेम्हर ओतबे बात। की करियै? ई बेटा नहि काल जनमेलहुँ हम। आँय, बियाह कऽ कऽ नहि छौड़ाके अथी नहि एहन छलैया पता नहि ई मौगिया आबिते की पढ़ा देलकै कनिया की खुआ देलकै आँय कतबो बुझबै छै रे बौआ मरदके जकाँ मरद मरद के काज छै मरद जकाँ ना हाँ आँय? मरद के काज छै बाहर जाकर काम काज करे के दिल्ली जाक बम्बे जाक नहीं दिल्ली बम्बे में काज लगै छै अपन खेत बाड़ी में काज करो नहीं। मौगी के काज छै अगना घर में बर्तन बासन करते अगना छै घर ना। करते खाना पीना बनौते कपड़ा लत्ता खींचते कि मौगी मर्दा मौगी के गोर दबाते घर में रहते तो ओकर घर चले वाला छै तोरा कहियो घरवाला हाँ बीमार छै हाँ हाँ देहने हो गेलै त हाँ हाँ कोनो बात नहि छै पति पत्नी छै आधा अंग पति तऽ आधा अंग पत्नी ओ तऽ आँय? होइबे करै छै बीमार छै तऽ कोनो बात नहि पथ पानी दियौ देह दबा दियौ सब किछु करियौ आ ई 24 घंटा जे मौगीके देह जब दबैत रहतै तऽ मौग मेहरा कहतै ने मगो मेहरा की कहते हमरा कहे के मतलब है अरे शादी बियाह केकरा नहीं होइ छै सबके घर में शादी बियाह छै सब पति पत्नी रहै छै देह नहीं होइ छै तऽ पति पत्नी के नहीं कह देते पत्नी पति के नहीं कह देते तऽ दुनिया में के कहते पति पत्नी कर भेलै कैला आ यही ला नहीं जतऽ जाइ छी मुँह झाँपि कऽ जाय पड़ैए एना कऽ सब दिन चौक चौराहा जाइ छलहुँ चाह पियै लए आब नहि जाइ छी हँ। केना जाइ छी? दू दू दिन भऽ जाइए चाह पीला आ किछु जे बजै छियै हँ तऽ जते पुतोहु नहि बजैए तते बेटा बजैए की करबा अच्छा ठीक है जाओ हम इनका पुतोह के सबटा बात समझलिए हमरे पर गुस्सा होकर बोले तो हम जाइ छी हमरा कोन जरूरत केकरो घरे बोले के अपने काम काज हम जाइ छी बहू के सेवा की के करै छी हम जे पूरा गांव के लोग के मिर्ची लगै है दुख होय है तकलीफ होय है का आय की भेल बुझियौ रे वएह भरि गांव भेलै हल्ला भरि गांव जे ढोरबा अपना बहू के जे है गोर दबाबै है ओकरा सेवा करै है हम्म? पता नहि लोक सबके की एलर्जी रहै छै सैं बहुमे झगड़ा होइ छै तैयो दिक्कत सैं बहुमे प्रेम रहै छै तैयो दिक्कत बहु अपना सैं के मानै छै तैयो दिक्कत सैं वएह बहुके मानै कहियौ छै ना तैयो दिक्कत अहाँ के सुख दुख में हम ने साथ देबै अहाँ हमरा सुख में साथ देबै तऽ बहू से होए कथी ले उहे बात ने हम कहै छी ई कहू इएह तऽ नहि छै कि जे अहेँ हमरा जोतैत रहै छियै कहियो कतऽ हमहूँ जाइत दै छियै अहाँके आ तब ई चौबीसो घंटा लोक नजर चढ़ेने रहै छै बाहर जे कहै छै से कहै छै अङ्गना तक लोक ढुकि जाइ छै आँय भरि गाँव ओहि टोला से एलियै हन बिचला टोला पर से हँ भरि रास्ता में लोक वएह बात कहै हमरा ये ढोरा बुआ केहन बात कहै छी अहाँ युग में भूर आँय बाप रे आये बाप। मर्दा भऽ के जे मौगी आ- गोट दै छियै रे रे गाममे रह देबै रह देबै गाममे ए सरबा हम ही फांसी लगा के मरि जा, जा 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 नहीं नहीं हम ही हम ही फांसी लगा के मरि जाइ छियौ मरि की जेबौ भेला? फांसी लगा की भेला तोरा के। रे बेटा छै कि कुपात्र छै रे आँय रे गाममे चलऽ नहि दैया एना कऽ मोछ तानि कऽ चलै छलहुँ हेँ हँ आ से जे छै से एना कऽ मुँह झाँपि कऽ हम चलै छी एना कऽ मुँह झाँपि कऽ चोर जेना हम ककरो घरमे चोरी केने रहियै छिनरपन केने रहियै लोक वहाँ कोहत एते केना तऽ हमरो लोक सब कहलक हँ लोक कोहत केना नहि आँय जब घरे के दूत भूत भऽ कऽ लागल यऽ जब घरे में एते बाप हँ सबटा तोहर कयल छ सबटा तोहर कयल छ हाँ, सबटा तोहर हमरो कयल छ लोक सब कहै तब भाइ। ने कहै यहाँ के भाइ। जेना हम कहै छलियै अहाँके जेना लोक सब बजै गाँव घर छोड़ दिया हमरा छोड़ दिया हमरा नहीं, हम चलि नहीं, जाइ छोड़ छी। केना देबै हम चलि रे जाइ छी, सुन ना रहू अहाँ से। रे सुन ना रहू अहाँ से, हम लऽ जाइ छी। दबाइए के छौ तऽ सरबा घरमे जो ने घरमे जे करऽ के छौ से कर ने आँय एहिठाम बिछा लै छै एना कऽ पैघ रहै छै लगै छै डाबर सरबा लगै छै डाबर आँय ओ तू कथी ले ओते तमसा जाइ छक फेर बीपी हाई भऽ जेतो है बीपी हाई मिर्गी कथी उठै छै, हाँ, और नीक मिर्गी, हेतौ रहि रहि कऽ मिर्गी हाँ तऽ उठै तो छै। चाहै छ नहि, नहि, जे बुढ़वा हम के अपना टांग अंगना- मरि जाए हाँ, हम अपना टांग मरि अंगना जाए घर ज्यादा में नहीं ना रहब। बाजा नहीं ना बाजा हम अपना अंगना केना घर नहि में बाजू? रहब। ठीके कहै है का लोक सब एहि दुआरे थू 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 करै है का कि जे काम जे है मौगी के करबाक चाही से मर्द कऽ रहलै है ना तें दुआरे लोक थू थू करै की बाबू तू करै छै। आँय, कतबो तू करै छै, बुझबै। लोक के लऽ कऽ राहू हम जाइ छी हम लहरा चलि जा, जाइ छी। जा, हम जा। लहरा होइ छियै देख। देखा लाग देखा लाग जा दही नहीं आ चलि जेतै ना जहाँ ने 2 महीना 4 महीना 6 महीना रहतै ना हाँ अपने पट पटायल जेतै हाँ हाँ रे बाबा पता तू तऽ जा। चाहै छी नहीं, तऽ जा। कि जाय तऽ हम बेटा के दोसर कऽ दिए है ना हे बाबू के तुम बाबू कभी गए आइ पता कहब। आँय? तऽ किया जरैया हमरा देख कऽ आँ किया जरैया से कहू ठीक बात अहाँके समझा रहल हँ ठीक बात समाज में समझा रहै छै रहल सब तरह के बात हवा उड़े है का हमरा कोई नहि- बात पर जे सोचे पड़ते विचारे पड़ते हमरा नहीं ओहन ठीक बात सुनै के हमरा रे, पैर गोर जतऽ आ पैर जब गोर गौआ जतऽ छाँटि देतौ तऽ चा तों मरबे तऽ तोहर लाश नहि कोइ उठेतौ हम मरल पड़ल रहबौ कोइ नहि एतौ आ कोई तोरा ने बात भात ना, पानी पारि दै कोई है ना बात ना, भेने नहीं अयतै टांग में रसरी बान्हि लेबै घिसिया के पोखरि में के धो देबै देखा हाँ इएह बुझली तू ना? चाहै छी के तू इएह चाहै छी देखली ना चाहै छी। आब तो समझा नहीं मानलको बौआ तऽ या तऽ फंसी लगा कऽ हम मरि जेबौ या नहि तऽ सम्हाल लेबो कोनो मंदिर में अथी पकड़ फंसेबा तू हमरा हमरा फंसेबा दुनू प्राणी नहीं। के। गाँव के हम आब नहीं रहबो एहि घर में जे करऽ के छौ जा से जा कर। जा हौ, किया ने तू रहबा घर में घर में ऊ नहीं रहते नहीं वएह सब जे रहतै मौगी के गुलाम है मौगी मेहरा है से नहीं रहते तू क्या तू तो इज्जतदार छ मर्द छ नहीं बौआ अरे, हमर से किया नहीं रहते हमर से हैं, किया किया नहीं रहतै? रहते ये घर में हैं? किया रहते किया हैं? रहतै? मौगी के जे ना, मर्दावा तोरा बन से छा बना मर्दावा के जे मौगी बन छा ऐसा नीक है साड़ी दियो आ चूड़ी दियो पहन लेते मौगी बन जेते कथी सारी सबसे हमर नीक से रहतै। हमरा सेवा कलकै त कथी भऽ गेल मौगी मेहरा भऽ गेल? सेवा करे हैं? सेवा सबके सब करे है कहीं देर कहीं देही निक मिजा में कह दे लेकिन हर हमेशा नहीं अतर के तेल गतर में लगावे है। उएह बात हम समझाबै छियै जे लोक सबके अनसुहात लागि रहल हन जे सियाँ जे भऽ के जे बहू के गोर जोतै है से उहे ना कहे हमरा सबके बहू नहीं है तऽ उएह हमर कहलियै। बहू दिन रात हमरा सेवा करे है मुंह के खियाबै है धूप अगरबत्ती देखबै है प्रणाम करे है कि भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है तो वहाँ- देवता हम ना भेलिए हमरा ना पूजा तऽ करते उएह बात कहल कि आइ से हम शुरू कऽ दियौ हमरा पूजा पाठ देवता खुश हम रहते सेवा तब ना करबै। देवी खुश रहते आ देवता ना नाराज रहते तो देवी कतऽ से खुश रहते नहीं कहै छै हम नैहर चलि हाँ जाउ तो जाओ भग भगा चलि जाउ चल जाओ चलि जाउ देखियौ सोचि विचारि कोनो बाप काज रे करू बाप। बुझलियै ई नहि कि सोचियौ आ जे अपना ए, मन से एगो बात पता सिया से जे गोर दबाबै छियै तऽ अहाँके पाप लिखत आयु कम होत नरको में जगह नहीं सही बात भेटत कहै सही बात कहै है का पति के भले दिए जाँच सकै छै पति के चरण ओ तऽ दबा हम नहि सकै बुझलियै छै एहिके बात, लेकिन तें अहाँके दुआरे चरण अहाँ पति बोझल नहि दबा सकैया अरे बौआ काज एहन करी जे घरो के लोग खुश रहे आ समाजो में नाम हो आ ऊपर को खुश आ रह ऊपर भगवानो को खुश खुश रह हुए। आ तेहन ने पाप करे जे पाप के मोटी लेने चलि जाउ ऊपर की कहै छै अहाँ हमरा माफ कर दिअ हमरासँ गलती भऽ गेलै सहिए बात अहाँ सब कहै छी अरे पत्नी ने पतिके सेवा करै छै तब जा कऽ ओकरा स्वर्गके प्राप्ति होइ छै हम लेकिन पतिसँ सेवा करबाबऽ लगलियै आइके बाद जे काम अहाँ करै छी से काम हम करब आ जे काम हम करै छी से काम अहाँ करब बस बस इएह बात पर रखू बाबू समझ गेलै बात समझ बात गेलहुँ गेलै ने? हाँ भगवान करे ह या अहिना बुद्धि दे कनिया के आ घर सुखी संपन्न रहो बुझली बौआ हमहूँ रास्ता पेरा चलै छी हमरो लोक नहि किछु बाबू कहत। हाँ। आप टेंशन नहीं लेथिन ठीक ना आइ के बाद हम खाना पीना बनेबै बहुत सब बहुत चीज करबै। धन्यवाद मंगला हाथ आब जे है काटू ने बात तोरा धन्यवाद। दुनू के ई सेवा करतो बुझली हाँ, तू हाँ। ने एकरा सेवा करबही ठीक है ठीक है ये मंगला बौआ हाँ सब आदमी बैठू आ हम चाय लऽ कऽ आबै छी ए हमरा पास समय नहीं है हम जाइ छी के चाय पी